नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत है मिथिला मिरर में। संघ लोक सेवा आयोग 2017 के परीक्षा परिणाम आबि गेल छै और निश्चित रूपसँ मिथिलाके लेल जे छै से बहुत रास खुशखबरी। और जेनाकि पहिले एकटा इंटरव्यूमे कहने रही कि एहि साल मैथिलीमे रिजल्ट जे छै से किछु कम एलै, हालाँकि जखन ओकरा और कनेक गहन निरीक्षण परीक्षण कयल गेलै तऽ ओहिमे किछु रिजल्ट बढ़बो केलै, तैयो अपेक्षाकृत कम। लेकिन ओकरासँ इतर अगर ऑल इंडिया रैंकिंगमे अगर देखबै तऽ मिथिलाके लेल जे छै से एकटा बहुत नीक खबरि। चैनपुर निवासी, सहरसा चैनपुर, मंडन भारतीक ओ जगह धरती, सागर कुमार झा 13म रैंक आनि कऽ जे छै से सम्पूर्ण मिथिला मैथिलीके गौरवान्वित केला है। और निश्चित रूपसँ जाहि तरहक हिनकर रैंक छनि ओहिमे होम कैडर IAS तऽ भेटबे करतै ने, IAS मे होम कैडर जे छै तकरो प्रबल संभावना जे छै से एहिठामसँ बनैत छै। सागर जी हमरा सङ्गे छथि और बहुत रास बातचीत जे छै से हिनका सङ्गे करब। आउ सबसँ पहिले जे छै से सम्पूर्ण मिथिलाके दिससँ हिनका स्वागत करियनि, अभिनंदन करियनि। सागर जी बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत बधाई अहाँके। ललित जी बहुत बहुत धन्यवाद। 13म रैंक अनलहुँ हेँ। अब जतेक खुशी जे छै से हमरा अइ, जतेक खुशी अहाँके अइ, सम्पूर्ण मिथिलावासीके ओतबे खुशी छनि। की उद्गार प्रकट करऽ चाहबै? सबसँ पहिने जे छै हम अहाँके किछु बेसिक अपन बारेमे बताबै लए चाहै छी। हम कम्प्यूटर साइंस इंजीनियरिंग केलहुँ हँ IIT BHU सँ। तकर बाद जे छै हम सिविल सेवा परीक्षामे बैसलहुँ और एकरामे हमरा 13वां रैंक जेहन अहाँ बतालिए हँ ओ भेटल हँ। तऽ हम सम्पूर्ण मिथिलावासीके सपोर्टके लिए जे छै धन्यवाद दै लए चाहै छी मिथिला मिररके माध्यमसँ। एकरा बाद जे छै से हम अहाँके परिचय जानऽ चाहब। हम अपने अबितहुँ जे परिचय मूल रूपसँ चैनपुरके तऽ अहाँ छियै, मंडन भारतीके धरती, आ ओहि धरती पर पता नहि पिछला किछु सालसँ एकटा सिलसिला चलि गेल छै जे हर साल जे छै से एक ने एक बच्चा जे छै एहिठामसँ निकलबे करै छै। चूँकि माटि बड़ा उपजाऊ छै, तऽ हम चाहब जे अपन किछु परिचय जे छै से वास्तविक अहाँके जे परिचय से परिचय लोकके लेल। हमर नाम सागर कुमार भेल। हमर पिताके नाम श्री मिहिर कुमार झा, जो कि ब्लॉक कोऑपरेटिव ऑफिसर के तौर पर पाकुरमे कार्यरत यऽ। हमर दादाजीके नाम श्री चंद्रमोहन झा, जे कि चैनपुरमे गत 30 वर्षसँ मुखिया रहैत। आर जे छै हम अपन पढ़ाइके बारेमे बता चुकल छी एहिसँ पिछला आंसरमे। जी अहाँ कहने छलहुँ तेसर आइटम छलै अहाँके जी, तऽ कतऽसँ ई मोनमे जे छै से कहिया एहन तरहक भाव जगलै जे मतलब अहाँके सिविल सेवामे अयबाक, जखन कि अहाँ IITian छलहुँ हेँ। और ई तऽ एकटा बड़का हमसब कखनो कालके मजाकमे सेहो कहै छियै, IITian सब जे छै 3 जगहके पोस्ट जे छै से मारै छथि, पहिले IIT, ताहिके बाद IIM, आ बादमे जाकऽ सिविल सर्विसेज। तऽ IIT केलाके बाद जे छै से फेर अहाँ सिविल सर्विसमे आयब, कतऽसँ ई बात कतऽसँ आयल रहै मोनमे? सबसँ पहिने जे हमर पृष्ठभूमि यऽ ओकरामे हमर मामाजी जे छै इंडियन पुलिस सर्विसमे रहथि। तऽ एक यूनिफॉर्म सर्विसके प्रति, खास कए कऽ इंडियन पुलिस सर्विसके प्रति जे छै एकटा मोटिवेशन हमरा अन्दर या अट्रैक्शन कहियो शुरूसँ रहै। लेकिन जखन हम सैमसंग रिसर्च इंडियामे काज करैत रहूँ बेंगलोरमे, तखन हमरा लागल कि मतलब पैसाके अलावा किछु आर चीज छै जे हमरा मोटिवेट करैए जीवनमे। ताहि खातिर जे छै हम समाज सेवाके प्रति जे छै हमर रुझान रहै, ताहि दुआरे हम सिविल सर्विसमे आबैके हमर जे छै इच्छा भेल। कहलहुँ हँ मामाजी अहाँके जे छै से IPS Indian police सर्विसमे, तऽ चूँकि अगर इंस्पिरेशन अगर अहाँके जे छै से ओहिठामसँ भेटैए, अहाँ हुनकासँ इंस्पायर्ड छी, तऽ की अहूँ वर्दी या फेर अहाँ सिविलमे जाय चाहबै? चूँकि IAS तऽ अहाँके भेटे रहल अइ, भेटेटा जायत, भेटबे करत। ललित जी एना छै कि पिछला साल जे छै हम CAPF एग्जामिनेशनमे, असिस्टेंट कमांडेंट एग्जामिनेशनमे जे छै जे UPSC conduct करै, ओकरामे ऑल इंडिया रैंक 1 रहै हमर। तऽ यूनिफॉर्म सर्विसके प्रति हमरा जाइके जे छै मन रहबे करै, ताहि दुआरे जे छै हम इंडियन पुलिस सर्विसके जे छै प्रथम प्रयासमे प्रथम प्रेफरेंस जे छै हम डालने छियै, तऽ हम इंडियन पुलिस सर्विसके ज्वाइन करब चाहब। सेम चीज़ हमरा मनु महाराज संगे जे हम बातचीत केने रही, तऽ मनु जी हमरो सएह कहने रहै, चूँकि हुनकर रैंक ऑल इंडिया मतलब बहुत बढ़िआँ बेहतरीन रैंक छलनि हेँ, लेकिन हमरा ओ कहने रहथि कि टॉपर भेलाके बादो जे छै से चूँकि हम कम्पीट केलहुँ और हमर ई ख्वाब छल जे हम पुलिसिंग हमरा बेसी पसन्द आबै छलै, तऽ वएह चीज़ जे छै से अहूमे हमरा भेटल। कतेक सहज होइ छै चूँकि गाँव घरसँ निकलि कऽ फेर एहिठाम तक एनाइ कतेक टफ छै? मतलब खास कऽ जे भारतके सर्वोत्तम जे कम्पीटिशन छै तकरा जहन केओ गोटा कम्पीट करै छै या अहाँ केलहुँ हँ, कतेक डिफिकल्ट होइ छै? हमर ई माननाइ यऽ कि जे प्रिलिमिनरी एग्जामिनेशन छै, जकरा प्रिलिम्स कहै छियै, ओ सबसँ टफेस्ट फेज छै पूरा एग्जामिनेशन प्रोसेसके। ओकर बाद जे छै मतलब कंसिस्टेंसीसँ अगर केओ विद्यार्थी 8 से 9 घंटा अगर पढ़ाइ करै छै, ठीक छै, कोनो भी मीडियमसँ हुए, चाहे हिंदी मीडियमसँ हुए चाहे इंग्लिश मीडियमसँ हुए, आब मटेरियल या रिसोर्सके कमी नहि रहि गेलै हँ। जहियासँ ऑनलाइन मटेरियल जे अवेलेबल छै, केओ विद्यार्थी गामोमे रहिकऽ जे छै मतलब एकर कए सकै छै, प्रोवाइडेड प्रॉपर गाइडेंस भेटै। तऽ इएह कहैके मतलब छै कि अगर कोइ विद्यार्थी 1 साल तक 8 से 9 घंटाके तैयारी करए आओर सही डायरेक्शनमे, तऽ एग्जाम जे छै क्रैकेबल छै। मतलब एग्जाम क्रैकेबल छै 8 से 9 घंटाके तैयारीमे। अपन जे भाषा अइ, जे मातृभाषा अइ, मतलब दक्षिण भारतीय भाषाके अगर छोड़ि देल जाय तऽ उत्तर भारतीय जे भाषा छै, नॉर्थ इंडियन लैंग्वेजमे सबसँ ज्यादा ऑप्शनल जे छै रिजल्ट मैथिली दऽ रहल छै। लेकिन तकरा बादो जे रुझान जे हेबाक चाही जमीनपर से नहि भऽ पाबि रहल छै। आखिर किया? एकरा लेल अहाँ कोन चीजके जिम्मेदार मानबै? एक्चुअली ललित जी, एना रहै कि हमहूँ जखन तैयारी करैके स्टार्ट केलियै तऽ हमहूँ पहिने मैथिली ऑप्शनलके जे छै कंसिडर केलियै, लेकिन की छै कि हमरा एना लागलै कि मैथिली ऑप्शनलके रिसोर्स जे छै कनि लिमिटेड छै, ताहि दुआरे जे छै हम अपन जे हमर बैकग्राउंड रहै मैथमेटिक्स ऑप्शनलके जे छै हम ताहि दुआरे कंसिडर केलियै। बट तैयो जे छै हर साल किछु ने किछु रिजल्ट तऽ भेटिए रहल छै, तऽ मैथिली एखनो जे छै इम्पोर्टेंट या महत्वपूर्ण ऑप्शनल छै। अच्छा, एकटा चीज जेनाकि इंग्लिश आबि गेलाके बाद जे छै से प्रीलिम्स कनेक बेसी टफ भऽ गेल छै, तऽ जे रिजल्ट पछिला किछु सालमे बिहार दै छलैए ओहिमे किछु कमी एलैए। हालाँकि एहिबेर तऽ बहुत बढ़िआँ रिजल्ट छै, एहिबेर मतलब 11-12% टोटल ओवरऑल जे रिजल्ट छै तकर 11-12% अगर एकटा जगह प्रतिनिधित्व करै छै तऽ बहुत बढ़िआँ रिजल्ट छै। तऽ ई एकटा हुआ जेना भऽ गेल छलै जे बिहारके जे बच्चा छै तकरामे, या फेर मिथिला क्षेत्रसँ जे बच्चा आबै छै या पूर्वी उत्तर प्रदेशसँ जे बच्चा आबै छै जकर अंग्रेजी कमसँ कम अपेक्षाकृत कमजोर छै दोसर राज्यके तुलनामे, तऽ ओहि दृष्टिसँ जे छै से अहाँ की कहऽ चाहबै जे कि सचमे जे छै से ई कम्पीटिशन आओर कनेक फिरहगर भऽ गेलैए अंग्रेजी अयलाके बाद या फेर एहन तरहक? देखियौ ललित जी, प्रीलिम्समे 2 तरहके पेपर छै, एकटा जनरल स्टडीजके छै एकटा पेपर, एकटा छै सीसैट के पेपर। तऽ सीसैट के पेपर तऽ एखन क्वालिफाइंग छै, मतलब अगर अहाँ 67 मार्क्स आनि रहल छै 200मे तऽ अहाँके केवल जनरल स्टडीजके पेपरके कंसिडर कयल जायत। तैयो अगर कोनो विद्यार्थीके अगर इंग्लिशके लए कऽ कनि दिक्कत भऽ रहल छै तऽ हम ई कहै लए चाहब कि जे इंग्लिशके जे न्यूज़ पेपर छै, चाहे द हिन्दू हुए या इंडियन एक्सप्रेस हुए, ओकर अगर रेगुलर अध्ययन कयल जाय तऽ ओकरासँ जे छै वोकेबुलरी या फिर जे अंडरस्टैंडिंग छै ओ बिल्डअप भए सकै छै आओर एग्जाम निकालैमे जे छै आसानी हेतै। एहि सफलता पेलाके बाद जे छै से अचीव केनाइ हमरा लगैए ने अचीव करै लए आब किछु नहि बाँकी रहि जाइ छै। तऽ आब एहिठामसँ अहाँ कहबे केलहुँ हँ जे अहाँ होम कैडरके लेल अप्लाई केलहुँ हँ, होम कैडर जे छै से अहाँके फर्स्ट प्रेफरेंस अइ, तऽ गौआँ समाज अहाँसँ की अपेक्षा करतै? इंडियन पुलिस सर्विसमे ज्वाइन करैके बाद किछु हमर प्राथमिकता रहतै, जेनाकि नारी सुरक्षा एवं सशक्तिकरण, ई जे मुद्दा छै हमरा लिए बहुत क्लोज यऽ, तऽ एकरा पर हम किछु काज करै लए चाहै छी। तऽ एकरा लिए हमर किछु प्लान्स छै। हम अपन जहन कॉलेजमे रहियै IIT BHU मे, तखन अपन थर्ड ईयरमे जे छै एकटा मंथन नामके प्रतियोगिता रहै, जकरामे जे छै हम वुमेन सेफ्टी एंड एम्पावरमेंटके लिए जे छै एनालिटिकल स्टडी के लिए रहै, तऽ ओकरा जे हम थ्योरेटिकल स्टडीके लिए ओकरा हम इम्प्लीमेंट करै लए चाहब। तऽ मिथिला समाजके जे नारी छै ओकरासँ हम ई अपेक्षा कराबै लए चाहै छी कि जे छै आबैवला दिनमे जे छै मिथिलामे जे छै नारी शक्ति सशक्तिकरणके जे छै हम अपना तरफसँ बढ़ावा देबै। बहुत सुन्दर बात अहाँ कहलहुँ हेँ जे महिला सशक्तिकरण जे छै खास कऽ, और बेर बेर ई चीज़ कहै छी जे बेटा बेटीमे कोनो भेद नहि हेबाक चाही। एहि दुआरे जे हर बेर उपमा दै छी जे अहीं हुनका भावना कंठ छथि जे फाइटर जेट उड़ेबाक जे छै से हुनका पहिल गौरव भेटै छनि, तऽ अहाँके बेटीके मतलब ई नहि छै जे बेटीके बेटाके जे छै 3 पुस्तक अहाँ ओकरा अथी कऽ देलियै आओर बेटी बनाइके मतलब अहाँ पर बोझ, एहन तरहक भावना नहि हेबाक चाही। और कोन कोन चीज़ देख रहल छियै मिथिला मतलब क्षेत्रमे, जाहिठाम चूँकि बाढ़िवला क्षेत्र छै, अशिक्षा एखनो छै, गरीबी एखनो छै, तऽ ओहि परिस्थितिमे एकटा जे छै से आइकॉनिक फेस आब अहाँ भेलहुँ हेँ, यूथ छी, एनर्जेटिक छी, युवाके बारेमे सोचै छियै, तऽ कोन कोन चीज़ एहन छै जकरा पर लगैए जे एहिपर एकरा पर काज कयल जाय, एकरा पर जे छै से किछु काज हेतै तऽ मिथिला शायद आगाँ बढ़तै? अहाँ ठीक मुद्दाके पकड़लियै, जेनाकि जे गर्ल्स एजुकेशन छै, जे स्त्रीके शिक्षाके जे स्तर हेबाक चाही बिहारमे, खास कए कऽ मिथिला क्षेत्रमे, ओकरामे जे छै एखन सुधारके आवश्यकता छै। तऽ ओहि डायरेक्शनमे जे भी गवर्नमेन्टके स्कीम्स हेतै, ठीक छै, ओकरा हम जे छै प्रॉपर ढङ्गसँ इम्प्लीमेंट करैके कोशिश करबै। प्लस जे विधि व्यवस्था जे छै मिथिला क्षेत्रमे, ओकरा जे छै हम सुधारैके कोशिश करबै। जे छोटा मोटा क्राइम्स, पेटी क्राइम्स या फिर जे कंजेशनके प्रॉब्लम छै, चाहे ट्रैफिकमे या ओहि डायरेक्शनमे जे छै हम किछु काज करै लए चाहब अपन कोशी क्षेत्रके लिए। प्लस जे बाढ़िके जे समस्या छै ओहिसँ रिलेटेड जे भी गवर्नमेन्टके स्कीम्स हेतै ओकरा जे छै हम आगाँ बढ़ाबै। इनिशियल फेज छै, एहिके बाद अहाँ ट्रेनिंगमे जायब, ट्रेनिंगके बाद जे छै से फेर अहाँके ज्वाइनिंग हैत, किछु दिनका प्रक्रिया छै और ई प्रक्रियासँ तऽ गुजरऽ पड़बे करतै। लेकिन ओ विद्यार्थी लोकनि जे अहाँमे जे छै से अपन नैन नक्श देखैत हेथिन या अहाँके अहाँ जिनका देख कऽ एहिठाम तक एलियनि हेँ, हुनका लोकनिके जे छै से की संवाद देबऽ चाहबै? एकटा छै चीज छै कि जे भी सिविल सर्विसके तैयारी कए रहल छथि, सबसँ पहिने जे छै सिलेबस देखियौ, सिविल सर्विसके लास्ट ईयरके पेपर्स देखियौ, आर जे छै न्यूज़पेपर रीडिंगके एकटा हैबिट बनाबियौ। हमरा ई लागल कि हमर पूरा परीक्षाके जे तैयारी रहै, सबसँ इम्पोर्टेंट जे एस्पेक्ट रहै ओ रहै न्यूज़पेपर रीडिंग, कि अहाँ करेंट अफेयर्सके बारेमे अपडेटेड रहियौ कि की चलि रहल छै हाल फिलहालमे समाजमे। आर प्लस जे छै लिखित अभ्यास करियौ, किया तऽ एखन जे पैटर्न छै जनरल स्टडीज पेपरके ओकरामे जे छै काफी कम समयमे काफी बेसी क्वेश्चंसके आंसर करय पड़ै छै, तऽ हैंड राइटिंग तेज आर फास्ट हेबाक चाही काफी। तऽ इएह हम कहै लए चाहब कि रेगुलर अभ्यास करियौ, टेस्ट सीरीज दियौ, आर ओकरामे जे भी गलती भए रहल यऽ ओकरा अगिला जे छै प्रयासमे जे छै सही करैके कोशिश करियौ। जी, लगातार जे छै से फोन कॉल्स अहाँके पिताजीके सेहो जाइत हेतनि, अहाँके गाँवमे सेहो जाइत हेतै, अहूँ लग जे छै दुनिया भरिके कॉल आबि रहल अइ, केहन फील भऽ रहल अइ? सबसँ पहिने जे छै हम ई बताबै लए चाहब कि एग्जाम लिखैके बाद जे छै हमरा करीब 200 रैंकके जे छै उम्मीद रहै कि हमरा 200के भीतर रैंक आयत, लेकिन जे 13 रैंक एलै ओ हमरा सहीमे किछु सरप्राइज देलकै आर हम बहुत खुश छी। घरके सब घर परिवार मिथिलावासी सब बहुत बधाई भेट रहल यऽ फेसबुकके माध्यमसँ या पर्सनल मैसेज व्हाट्सएपके माध्यमसँ, तऽ हम बहुत उत्साहित छी आगाँ अपन काजके आगाँ बढ़ाबैके लिए। प्रायः हमरा सब जे छै से हर मुद्दा पर बात केबे केलहुँ हँ, चाहे ओ अहाँके इंस्पिरेशन जतऽसँ भेटैत हुए, पारिवारिक पृष्ठभूमि, तैयारी। और एकटा चीज हम आओर जानऽ चाहब जे चूँकि IIT जे छै से तकरा सेहो हम बहुत बड़का जे छै से कम्पीटिशन मानै छियै, ओ अपना आपमे एकटा बहुत बड़का कम्पीटिशन छै। और कनेक काल पहिले कहने छलहुँ हम मजाकमे, ई पछिला जे हमर इंटरव्यू छल रतन जीके संगे, हम हुनकोसँ इएह पूछने छलियनि, आखिर की IITian सब जे छथि हुनका सबके एते भूख किया रहै छनि? किछु चीज छै जेना IITians in general जे छै कनि मेहनती होइ छै, लगनशील जकरा कहि सकै छियै। ई नहि छै कि किछु अलग टाइपके IQ उनके पास होइ छै, बेसिक इएह छै कि काफी सिंसियर स्टूडेंट होइ छै। हम जे अपन दोस्त सबके देखलियै हँ कॉलेजमे, इएह छै कि IITians by their very nature जे छै काफी मेहनती आओर काफी सिंसियर होइ छै अपन कोनो भी गोल्सके प्रति, जे भी अपना लिए ओ सेट केने छै। जरूरी नहि छै कि ओ सिविल सेवाके परीक्षामे जे भी फील्डमे, चाहे ओ रिसर्च हुए चाहे IIM के तौर पर या फिर जे भी फील्डमे जे छै बढ़िआँ कए रहल छै। तऽ ई वएह कैरेक्टरिस्टिक्स जे छै ओकरामे जे छै आगाँ बढ़ाइमे हेल्प कए रहल छै। नौकरी छोड़ि देलियै अहाँ, कनेक दिन काज केलहुँ, नौकरी छोड़ि देलियै, ताहिके बाद फेर तैयारीमे एलहुँ। जोखिम लगै छलै जे किछु झोलझाल एहिमे भऽ सकै छै या फेर एहन तरहक चीज? ललित, जेना छै जहन हम पहिलुक बेर प्रयास देलियै रहए तऽ हमर प्रीलिम्समे नहि भए पायल रहए, ओहि बेर हमर तैयारी ओतेक सुन्दर नहि रहै, इनकम्प्लीट भेल रहए सिलेबस हमर। फेर हम सेकेंड प्रयास देलियै, ओहि बेर हमर तैयारी नीक रहै, लेकिन ओकरामे फेर प्रीलिम्समे नहि भए पायल। तऽ ओहि समयमे कनि हम लो फील करैत रहियै, हमरा लागैत रहए कि हमरा शायद जॉब नहि छोड़बाक चाही। लेकिन फेर फैमिलीके तरफसँ हमर जीजाजी रवीश रंजन जे एखन DME समस्तीपुरमे यऽ, हुनकासँ या पापासँ मम्मीसँ सबसँ मोटिवेशन हमरा भेटल कि नहि तैयारीके जारी रखनाइ छै। किया तऽ सिविल सर्विस एग्जाम एहन छै कि कहीं ने कहीं बेसी मेहनत करैके जरूरत छै, किछु ने किछु कमी रहि गेल हेतै, तऽ ओ कमी पर जे छै हम काज केलियै आओर हमरा तेसर प्रयासमे जे सफलता भेटल। हम कनि प्रारम्भिक शिक्षा दिस जे छै से हम कनेक गति जाय चाहब। प्रारम्भिक शिक्षा कतऽसँ भेल छलै अहाँके? हमर 10वीं भेलै हँ DAV Koylanagar धनबादसँ, 96% मार्क्स रहै ओकरामे हमरा। ओकरा अलावा जे छै क्लास 12th जे छै हम केलहुँ हँ दिल्ली पब्लिक स्कूल DPS राँचीसँ, ओकरामे हमर 93% मार्क्स रहै। ठीक छै, चूँकि अहाँके परिवरिश जे छै से शहरमे भेलै, ठीक छै, चाहे ओ धनबाद होय, राँची होय या दिल्ली होय, लेकिन ओ बच्चा सब जे चैनपुरसँ निकलि कऽ अबैत हेतै, जे कोइलखसँ निकलि कऽ अबैत हेतै या फेर जे तरौनीसँ निकलि कऽ अबैत हेतै, तकरामे और जे बच्चा धनबाद राँचीसँ निकलि कऽ एलखिन हँ तकरामे मतलब जे प्राइमरी स्तरके शिक्षा छै ताहिके बाद आगाँ आबि कऽ अपना आपके ओहि हिसाबसँ तैयार करैमे कतेक अन्तर बुझा रहल अइ? एक्चुअली की छै कि सिविल सर्विसके जे पैटर्न छै ओकरामे केओ अगर IITian हुए या फिर केओ नॉर्मल कॉलेजके स्टूडेंट हुए, ओकरामे जे छै कोनो बेसी डिफरेंस नहि रहि जाइ छै। जे पैटर्न छै सेम किताबके पढ़नाइ जे छै केओ भी आदमी पढ़ि सकैए, चाहे ओ पॉलिटिकके लिए जेना M लक्ष्मीकान्तके किताब छै, तऽ केओ भी विद्यार्थी कोनो अगर लोअर बैकग्राउंडसँ भी छै, जेना एखन हम गेलहुँ रहए मिनिस्ट्री ऑफ पर्सनलके पास सम्मानित कयल गेलै रहए टॉप 20 रैंकर्सके, ओकरामे एकटा विद्यार्थी अपन अपन पृष्ठभूमिके बारेमे बताबैत रहै, तऽ ओ फार्मर रहै ओकर पिताजी। तऽ कहैके मतलब छै कि सिविल सर्विसके जे एखन पैटर्न छै ओ सबके जे छै इक्वल तराजू पर जे छै नापै छै। जी जी, ताहि दुआरे। अच्छा, जे दूर दरस्त मतलब जे छै से रिमोटमे जे आउटस्कर्ट्समे जे जे सब छथि हुनका सबके, चाहे ओ मैथिलीसँ करथि या फेर अदर लैंग्वेजेज हुनका ऑप्शनल होइन, तऽ हुनका सबके की मतलब ऑनलाइनके बारेमे कनेक रति जे छै से हुनका कनेक जानकारी दियौन। चूँकि एहि तरहक जे कम्पीटिशन करै छथि ओ तऽ हालाँकि अपने बहुत बेसी तेज रहै छथि, लेकिन तैयो मार्गदर्शनके लेल जे छै से हुनका सबके बतबियौन जे कतऽ कतऽसँ ओसब जे छै से स्टडी मटेरियल जे छै से ओसब कलेक्ट कऽ सकै छथिन। एकटा साइट छै insightsonindia.com कए कऽ, जकरा पर जे छै सब तरहके चीज, चाहे ओ करेंट अफेयर्स हुए, चाहे ओ जनरल स्टडीज़के पेपर्स हुए, ओकरासँ रिलेटेड जे छै इन्फॉर्मेशन अवेलेबल छै। दोसर छै isbaba.com, ठीक छै, रिसेंटली निकललै हँ। प्लस अनअकेडमी छै एकटा, जे रोमन सैनी रहै, जे कि IAS officer रहला आओर जे छै ओ जॉब छोड़िकऽ स्टार्टअप स्टार्ट केला हँ, तऽ ओ फॉलो कए सकैए कोनो विद्यार्थी। एकर अलावा जे छै mrunal.org इकोनॉमिक सेक्शनके लिए जे छै काफी फेमस छै। ई सब की मतलब हिंदी इंग्लिश सबमे छै या सिर्फ इंग्लिशमे? दुनूमे छै, हिंदी इंग्लिश दुनूमे छै जी, बाइलिंगुअल जी। सागर जी, एतेक रास बातचीत करबाक लेल, एतेक रास अहम अहम जानकारी देबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। मिथिला मिररसँ बात केलहुँ, एक बेर फेरसँ जे छै से अहाँके बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद ललित जी अहाँके आओर पूरा मिथिला मिररके टीमके जी। तऽ निश्चित रूपसँ ई एकटा जे छै से एकरा हम ऐतिहासिक बातचीत एहि दुआरे कहबै जे सिर्फ एक 13वां रैंक आनि कऽ जे छै से गौरवान्वित मात्र नहि केला है, बहुत रास जानकारी देला। और खास कऽ जे गोटा हमरा सबके फॉलो करै छी, जे गोटा मिथिला मिररके फॉलो करै छी, काल्हिए रतन जी कहने छलाह है जे अहाँके इंटरव्यू सब, चाहे ओ मनु महाराजके होइन या सौम्याके होइन या फिर हिनका सभक रजनीके होइन, हिनका सभक इंटरव्यू देख देख कऽ जे छै से हमरा सब अपना आपके तैयार केलहुँ हेँ। तऽ जे बच्चा तैयारीमे छथि हुनका सभक लेल जे 4-5 टा साइट्सके नाम कहलथि है, वेबसाइटके नाम कहलथि है सागर जी, निश्चित रूपसँ जे छै ओ एकटा वरदान सिद्ध हैत। ओहिठाम अहाँसब जाउ, ओहिठामसँ मटेरियल कलेक्ट करू। और मिथिलाके बारेमे बस एतबे कहब कि भूमि बड़ उपजाउ छै, जमीन बहुत बेसी उपजाउ छै, बस जरूरत छै ओकरा कनेक सहेजबाक, ओकरा खोजबाक। और अगर ओकरा कने खाद पानि भेटतै तऽ एहने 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 रतन सब, एहने एहने सागर सब, एहने एहने भावना सब जे छै सौँसे छिड़ियाल छथिन, और ओ सब जहन बाहर निकलि कऽ एथिन तऽ मिथिला मैथिलीके जे छै से धुजा अहिना आकाशमे लहरेबे करतै, फहरेबे करतै। वीडियो सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।